चकली के काची काची के गोला डोला गोला डोला गोला टांग उठा के डोला ले मैं मैं बलम दा रे बेटा अखन तो सिजबो ने कइलो अखन थोड़ा देर पहिले छौकबे कलिए बुझ अखन तक ने बलम मत किने दे ना आइने झमला ये पूछ दे देना हम खाइए ले छी रे अभी नहीं बनलै है तुरंत नहीं अकता जाए छोरा आइए चाची आ जब बतले रह छी घर पर जल्दी जल बना के लतिए छी अरे जल्दी जल्दी बन रहल है त अहाँ के खुआब अपना हाथ से हम कहले बन गेले ते तेल दे मुर्गा के मांस हम अकेले दुनू आदमी खा लेबे तू हो खाइए सब आदमी मिल के ना खइबे आ सिस्ता त जाके हमरा दे दे अरे कच्चा नहीं खाई है रे बेटा कहलियो कि अभी नहीं सिजले सिज जतो काम तोरा खिया तले अहाँ खेल उल के आओ जब तक बना के का हम जाय छो का गाड़ी चलबै ले हां जो गाड़ी चलैए जो तेल गाड़ी के ल के जाय छो केले ले हम खेल के अबो त हम मुर्गा भात खेबै। हां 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 खेल के आइए ठीक हो ला जो दीदी बेटा है ना तुरंत में देखै छियै चुनाव के त नखत है ना कोनो चीज में दीदी लगा देबला चाही त चाही। अरे त सिजबो करते तब ना देबै छोटकी अखन देखै छै देबे कलिए छौकबे कलिए अखन दियो। दिलवा ले गई पियर की फराक वाली दिलवा ले गई पियर की फराक वाली। अब बुढ़वा छै एगो 65 साल के आ बुढ़िया छै 45 साल के तकरा से टरम भ गेल छलै आ ओकरा जा रहल छी आ विवाह करै ले आ बुढ़िया के बच्चा छै 9 गो बच्चा छै अरे तू ओकरे जाइ छै खेलना गाछी विवाह करे की रे पंडित जी प्रणाम चला दहियाम बाजै के ठीक नहीं छौ की भेल यौ पंडित जी एना किया खिसिया गेलू यौ त खिसियाय वाला तू अथिए केली आयो अहें के घर पर अखन हम जा रहल छलहुँ कोन काम छलो से तू जा रहल छले तू न इनवाइट देबे हमरा न किछु। आयो पंडित जी हाँ। नौता दै ले जाइ छलहुँ अहाँ के नौता दै ले एहि दुआरे जाइ छलहुँ हाँ। कि देखियौ हम कबला केने छलियै हाँ। बुझलियै कहलियै कि जे हम पचमा में पाँच भ जेबै ना हाँ। त हम पंडित जी के तलकाली आ भात खिएबै और बढ़िया बात छै हमरा भात आ सब्जी बड फेमस होइया तेना हम अहाँके तलकालिए भात खियाब एहि दुआरे चूड़ा आ दही त बड खाइ छी ओ जे बात है हाँ ते हमरा ई फेमस बड होइया त चलू ने हमरा ओतऽ कनि भोजन कऽ लिअ ने अपने चलू त ओहि लए नहि छै कोनो जेबै हाँ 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 त चलू चल चल चलू बलिया लग बहिनी पंडित जी के तऽ कहि देलियै तलकाली भात खियाब लेकिन तलकाली तऽ बनल नहि छै मुलगा बनल छै आँय मुलगा खिएबै हाँ ठीक लगतै मजा आबि जेतै मुलगा खिया देबै तऽ पंडित जी के खूब मजा अयतै अरे पंडित जी के मुलगा खिएबै आ उल्लू बनेबै चलू चल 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 गेदाई गेदाई कते लाल ड्रेस मुर्गा बनलै हँ बाप रे बा जेना बुझाइ कि एकदम गलि गेल है मधुर नहीं मुर्गो बना लेलिए भातो बना लिए लेकिन पापड़ नहीं है पापड़ बिना मजा नहीं एतै। अच्छा पापड़ दुकान से लाबे है आ तब पापड़ आ मुर्गा आ भात बढ़िया से खैबै पेट भरि के। आबू पंडित जी आबू आबू अहाँ के आइ एकदम तलक धाल एकदम भोजन कलबाबै छी त खाइए ले आलू ने यौ कि देखै ले आलू हँ तें ना हम बजा के आनलू यौ आँय आइ नामो अहाँ लेबै हमर तऽ लेबे करब। चूना लाल हमरा भोजन कलेलक आउ आउ रुकि जाउ रुकि जाउ हम भिक्स तऽ लानै छी अहाँके हम पहिले बैठा पर ये देखै छियै अखन तलकाली गरमा गरम चढ़ले हाँ, से तऽ देखै छी एकदम गरमे गरम भोजन करियौ अहाँ आ थोड़े मन खुश कऽ दिया निकालिए तऽ बौआ रे हाँ यौ अहाँके बाबू आ माँ कहाँ गेल बाबू में हाँ देखियौ बाबू तऽ नहि हेतन गाँवमे हाँ बुझलियै my छै तऽ my गेल हेतै कतहु कतहु गेल छ हाँ हाँ जा अखन मैयो नहि है आ नहि चाची है अंगनामे पंडित जी के बढ़िया जकाँ मुर्गा भात खिया दै छियै आ छोड़े भ्रष्ट कऽ देबै हाँ नीक लागतै ये ला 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 अंगना में आया है पंडित जी इसको भोजन कलाऊंगी। की यौ पंडित जी हाँ हाँ अहाँके बढ़िया जकाँ भोजन करायब की अहाँ की कहबै जे फलामा अंगना गेलहुँ तऽ हमरा भोजन नहि कलेलक इएह खाइए लए लेलू यौ। हाँ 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 लाम छै अहाँ बैठल रहियौ। पानि लाउ ने यौ पानि यौ। पानि? हाँ हाँ। अरे पानिओ दै छी अहाँके। पहिले लोक पानि दै छै ने यौ हाथ पैर धुबै। ए अहाँ कतौ गेल छलियै दोसर ठाम? ए अल्लाह हम सब नहि खाइ छियै यौ, हाथ ताथ धो के खाइ छी। झाला फिर के नहि ने एलियै? झाड़ा तऽ हम रस्ते में फिर लेलियै यौ। ओ तऽ हाथ मतिये ने छी ने यौ? किया ने तबो पानि लऽ के अथी करबै। अच्छा हैया पानिओ दऽ दै छी अहाँके, पानिओ दऽ दै छी। ये मुर्गा के लांगे दै छियै आ पुछबो कहते पंडीजी तऽ कहबै यौ बैगन के तलका लियै उएह के दाँत है। एकाएक नहि देखबै के एकरा एना कऽ लै छै मुर्गा के हल्का झाँपि दै छियै, नीक रहतै। कहबै लिअ खाउ। आलू पंडीजी। हाँ हाँ खाइयो। अच्छा कनि पानि दऽ दियौ। अच्छा पानि देबै? हाँ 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 पानिओ दैए दै छी अहाँके। पंडीजी खो न खो, आइ आइए तऽ तू की कहबही। यो पंडीजी यो पंडीजी आलिया आ भोजन करू। अहाँ बताउ हमरा, बताउ केहन ठीक छै, अंतिम नीक छै कि नहि? पंडीजी हम तऽ चाहै छी बड़का एगो भंडारे करी, बुझलियै? करू ने भंडारा करू, बढ़िया बात छै। ओहिमे एकदम बहुते दूल दूल छै पंडीजी, छबेतै बढ़िया रहतै भोजन करतै। केहन भोजन है यौ? विचित्र खाना जे एकदम बनल। विचित्र खाना? एहन खाना तऽ हम खेले नहि छी। ए पंडीजी नहि तऽ अहाँके नहि पता यऽ आइ तरकारी में की सब देल छै? बारह मसाला तेल छुआ, 12 मसाला 13 छुआ। तें तो एकदम विचित्र खाना बनल पंडीजी। आदि के कचका मिरचाई के लहसुन के बढ़िया जकाँ थकुचि के तकर बाद एहिमे देने है अहाँके भऽ गेल ई की कहै मुलई के पत्ता के थकुचि के चबलंग के तऽ अथी सब देने है कनो। बुझियौ अहाँके तऽ टेस्टी एक नंबर लागैत है। तें ने कहलहुँ। हाँ हाँ एकदम मस्त लागै छै। ये चुचुनलोक आन के है गन। ई की बात दैयै यौ? मजा केलू मजा केलू मजा केलू मजा केलू। देखियौ पंडीजी लग ई सब बात नहि बाजै छै। ओ से बात है। तुरंत उठि के चलि जाता। नहीं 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 पंडीजी होइए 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 छलकाल होइए होइए। आइ तऽ कते दिन के बाद अहाँ एलहुँ हमरा ओतऽ भोजन कऽ ले। खइयो खइयो खइयो, पुला पोलोथीन एकदम चिबा के खइयो। हाँ की भेल यौ? ई कथी छियै यौ? ए हाँ यौ महाराज ने तऽ अहाँ तऽ प्योर पोलोथीन खा रहल छियै, बैगन के दाँत छै। बाप करुआ बैगन के दाँत हमरा तऽ बैगन भांग कऽ देलहुँ यौ। ई मुर्गा किया के हमरा अथी करै छी यौ? मुर्गा है ए ई बात करिए पंडीजी। ए पंडीजी का मुर्गा भात खिलाया उल्लू बनाया, पंडीजी का मुर्गा भात खिलाया उल्लू बनाया। ए पंडीजी का मुर्गा भात खिलाया उल्लू बनाया। पंडीजी के कथी ला चिकन खिया देले गे दैया के दैया बरस कऽ देलकै हमरा, भात कऽ देलहुँ। ए प्रेमियम छलै आ से हमरा भात कऽ देलहुँ। ए पंडीजी के गेल गेल हमरा पानि मे चलि। नाम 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 बाप रे बाप, मार के तरफ पठा मार के तरफ पठा बना देबो। बाप रे बाप मोर यार, अब की करू नहि करू से नहि करू। पंडीजी पंडीजी केहन लगलै मुर्गा भात? केहन लगलै मुर्गा भात? पंडीजी करिया में राखो ना, राखो ना बनाया हमरा किया कहब यौ? दुश्मनी छलै हमरा से आ से बजे ई सब हमरा जिया के नाश कऽ देलहुँ, भाइट कऽ देलहुँ हमरा। केहन लगलै पंडीजी? हमरा चिन्ह मुर्गा के तान केहन लगलै? बाप रे बाप, हमरा पंडीजी के हमरा क्या मारै छै? पंडीजी के केना भरोसा करब हमरा? ए कोन बनला ली पंडीजी से? से बाजू। हाय कोन पंडीजी के उल्लू बनबै दुआरे? उल्लू बनबै दुआरे उल्लू। अहाँ के हम सलाम दऽ देब। नहि नहि कोन दुनू के बेटा के अहाँ के आ पिलुआ फोड़ब जरूर। My गे my, हमरा पिलुआ फोड़त के दैया के दैया। हमरा भात के लिए तना के अहाँ के पंडीजी चल चल बेटा के सलाम। पंडीजी अहाँ के प्रणाम करै छी, हमरा बेटा जे गलती केलक हमरा क्षमा कऽ दिअ। हमरा देह पर देवता आबि गेलै, अब तो हमरा के देखा रहल। बिसाइन खा के अहाँ के जे देवता आबि गेल। पंडीजी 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 शांत भऽ जाउ, शांत भऽ जाउ, गुस्सा के शांत करू। साथ हम की करू? पंडीजी देखियौ हमरा में जे भाई चलू तो हमरा में जे पंडीजी देवता आबि गेलै देह पर। बच्चा छलै नादान छलै, गलती ओकरा शांत करियौ। कथी हम साथ करू? गलती सब के अहाँ पर विषय सब पूछ लियो नहीं पंडित जी बहुत दर्द जब पंडित जी के एहन पर दुआ हाथ चलिए कहते हाथ पिलुआ फड़त पंडित दुनू जी के पंडित जी अपन शराब वापस ये हमर की पकड़ाबे अब नहीं एहन गलती हेतै पंडित जी हम लागे हमरा तऽ भइते नहीं। अहाँके तऽ मोने हट के ठाउ सब हाथ देखियौ हाँ। पंडित जी, एहन बात नहीं एहन बात नहीं बात की हमरा बुझ रहल छी एहन हम देखै छलहुँ जजमान सबके पंडित जी सब दुश्मनी हमरा लो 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 के शांत कर लियो कथी साथ करियौ कलोनी के शांत कर लियो शांत कर लियो अखन हमरा बीपी बढ़ि गेलियै देखियौ दवाई बीपी कंट्रोल सब दवाई चीज नहीं बीपी वाला खा लेथिन चुप रह तू दावल आया छे मजाक के नहीं बाप रे बाप पंडित जी पंडित जी पंडित जी हे सुनू ना हे पंडित रे आज ई सब हमरा एक मिनट टोक सकै छी कर दिया ना पंडित जी पंडित जी हम की बात करू देख लेब अहाँके पिलुआ फदरू के बाप रे देखलियै दर्शक बंधु अखुनका युग में पंडित हम छी आ से हमरा बजा के जान से मुर्गा हमरा खिया देलक हन से हेबाक चाही आ दुश्मनी से की केलक नहि केलक से नहि कहि हम की बिगाड़ने छलियै कहलक चलू भोजन खिलबै छी आ से हमरा मुर्गा खिया देलक भंग कऽ देलक कि नहि कऽ देलक हन।